रहल छियौ, तू अपने धुन में चलल जाइ छले। आय एक बेर गे। जखन से हाक दै छलै तऽ दऽ पाड़ै छलै। ना हे गे, ताइत जींस के बात की कहियो, उला छौका ताइत गे, ताइत जींस के बात की कहियो, उला छौका ताइत गे, कहियो एक छा छाई जी काला दे जे तो बूची फाइत गे, कहियो एक छा छाई जी काला दे जे तो बूची फाइत गे। पता नीक लगलो ये सुनने में। हाँ। कहलियै की छन माँ, हे देखिए, अपना सब बातचीत कऽ लै छियै, जखन के स्कूल आबै छै तखन ताके बुझलिही। हमर प्लान छलै एगो, हमर दिमाग छलो कि मोबाइल नंबर तू अपन दऽ देती तऽ कोनो बात लेती तऽ मोबाइले पर हम बात कऽ लेतियै की। अरे, सब दिन अपना सब मिले लै छियै पढ़ऽ काल में, तऽ केना मोबाइल नंबर लेबी? ए, अगर लाइट बिलाइट के अगर बात कऽ लेके लाइट तऽ तोरा से हम बात कऽ सकै छी कि नहि लाइट के? सुन ना, हे हमरा घरे हमर मम्मी सब रहै है, तऽ केना बात करबी? कतौ साइड भऽ के छत सब पर जाके। ए, जतऽ जाइ छी ना ततऽ रे ढुकऽ लागल। ए छोड़ ना, चला के कोठा पर चल जइहे, ओतऽ से तू बात कर लिया हमला से की। ए, तू मोबाइल नंबर रे देबी ना? जरा महीना ने जार लोग इतनी बात करी रही। सुनी ना। हाँ। ए, तू मोबाइल नंबर ले देबी ना हमला? हाँ। बुझली ही तो तोरा मोबाइल पर रिचार्ज कर देबो 135 के। हमरा अपने पैसा है रिचार्ज करे लागी। ए भाई, तोरा नेटो भला देबो, नेटो देख सकै छै, अथी सब वीडियो सब देख सकै छै। सब चीजे नेट देख लगतौ सकै तऽ। छी। अरे, बुझली कि तऽ नहि? कते के रिचार्ज करबी? अरे कते के? हाँ? 149, 39 रुपया के रिचार्ज होए ना कि 49 रुपया के हम भरि देबो, हम सब महीने महीने। 300 के रिचार्ज करबी ना तो एक महीना चलते। अच्छा, 300 कम कऽ देबो। ओहिमे तऽ बेसी अपन- डाटा दे है। हाँ, एमबी ओहिमे जादे बहुते दे। तऽ देखबो करबै अपना दुनू गोरा भरि दिन भरि राति लगल। ए, छनुआ छनुआ, हम तोरा कह देबो ना, तू कहली हमरा मोबाइल नंबर तो दो दे, वीडियो कॉलिंग बात करे के लते तऽ बात कऽ सकै छै कि नहि? आ कखनो काल के देखी ने, हे कखनो काल के मैसेंजरो पर बात कर छै। ठीक छै, ठीक छै। हाँ, मैसेंजर पर मैसेज भेजबो गे गे गे, हे गे मैसेंजर पर मैसेज भेजबो, कलबो वीडियो कॉल गे, तू ऑनलाइन लई है गे, तू ऑनलाइन लई है। हम ऑनलाइन रहबो तू हाँ, टेंशन करै छी। I am हल छे लिखबो के हंचा छोनमा गे गे गे, हगे यम हल छे लिखबो के हंचा छोनमा, ओम हल छे लिखिया फैन गे, तू ऑनलाइन लई है गे, तू ऑनलाइन लई है। बुझली? रे, अपना सब कते नीक लगी ना पढ़े जाइ छी। हाँ, जाइ छी तीनू बात कते नीक लागै छै बतियाइत कते एकदम मस्त में। तोरा की इलादा हो कना मोबाइल नंबर देबी? आय, ऐ साइड में, ऐ साइड में। ऐ साइड में। तू सब मुआइयो। है रे, झाल नहीं चालू कर। अतः ही रहो। कोना बात बाजे छी चाला। सुन ना, सुन। 10 बजे नंबर देबो। 10 बजे? हाँ। ओ तऽ 10 बजे तोरा मिलियौ? हाँ, मिलै है। हाँ, कतऽ मिलबो? कतऽ तू कतऽ लऽ के जेबी हमरा? ए, तू जते कभी तते हम लऽ के चल जेबो कहना। ठीक छै, ठीक छै। ठीक ठीक छै, हम हाँ। 10 बजे इंतजार करबो। हम फोन करू ना तऽ जते रहतौ सब बात कहि देबो। हाँ। कतऽ भेंट करबी? आ तू कथी कहै छला नंबर देबै? हाँ, नंबर नंबर। नंबर। हाँ। तू बिहान 11 बजे है। 11 बजे? हाँ, नंबर दे दे 11 बजे। कतऽ मिलबी? कतऽ? हाँ। आ जते भेंट करबै हमरा से। फेसबुक वाला नंबर पर दिए। फेसबुक वाला। ऑनलाइन से गप होई। ओने इमो नंबर है। हाँ। सब कुछ ओने है। अहाँ कथी वाला नंबर लिया चाहै छी? दम दूटा चाहिए नंबर है सामना हमरा। सामनी गप होई से। ए, सामना सामनी। हाँ। सामना सामनी तऽ चिते छी। 11 बजे। हाँ, 11 बजे आके नंबर दऽ देब। आ किया टेंशन करै छी हमर राजा जी? नंबर दे दिएगा, टेंशन क्या होता है? दऽ देब आके नंबर। ठीक है, ठीक है। ए, ते मिलबी ना तू हमरा हाँ, से? ओहि नंबर पर ने हमर फोटो होतौ व्हाट्सएप पर। हाँ, तो तू 10 बजे हम चल चाल करबो, तू जलूले हमरा नंबर दिया, बुझलिया जनवा? होतै। तो ठीक छौ, ठीक छौ। ये अले छनमा दे तई ना मलना। हमरो आय, देतै हाय। नंबर, दू। हम जाइ छियै तऽ। आय। जाइ छी। जाइ छी? हाँ। 10 बजे इंतजार करेंगे लाली। ठीक छै, ठीक छै। हम अहाँ 11 11 बजे। बजे इंतजार कराबू, 10 बजे। Bye. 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 Tata. Bye. I love you. I love you too. हम जाइ I छी। Love you too. मिलतै ना अब कितना मला मिलतै? हमरो नंबर मिलते। के आलू वाली आमला तऽ देख सबके ले, पैनो तोरो देतै। बता दो। तोला देबे रे कल तऽ तोला थैक लेतौ। ओए ओए। हाँ, से देख ले, हमरो हमर बेटा गेल है पढ़ै ला आ कहलकै माय गे अयबौ जे तऽ नीकसँ खाना बना कऽ रखने रहिहे, ताहि दुआरे कहलियै नीक नीक बना कऽ रखै छी, जेहा कहतै सेहा करबै, किएकि एकलौता हमर बेटा यऽ आ जेना जेना कहतै ओना ओना हम करबै। हम चाहै छियै कहुना कऽ ई छौड़ा पढ़ि लिख ले, पढ़ि लिख ले, पढ़ि लिख कऽ कुछ आगे बढ़े, कियाकि हम सब तऽ पढ़ल छी नहि, अनपढ़ छी। हमर घरो वाला अनपढ़, हमर ससुर और सब हमरा घर में मूर्खे छै। तऽ हम कहली कम से कम हमर बेटा जे पढ़ि लिख लेत ने तऽ नीक रहतै, कोइ बुझनुक तऽ भऽ जेतै ने। घरमे कतहुसँ कोनो सामान जे अबैत रहै चिट्ठी पुट्ठी तऽ सब दोसर कोइ जाइ छै पढ़बै लए। आइए अपना पढ़ल नहि छी तेहन अपन बेटाके हम मन दिल लगा कऽ पढ़बै छी। खाली हमर बेटा बढ़िआँ जिका पढ़े, पढ़ऽ पर ध्यान दे, एनी ओनी नहि करे। आँय, हम तऽ ओतबे सोचैत रहै छी। तऽ दुआरे कहलियै ओकरा ओकरा दुआरे नीक नीक हम बना दै छी। खैतै ने सुनला। एतऽ छी। आबि गेलै बुआ रे? हँ, आबि गेलियै ने। से किया? तू तऽ अखने गेलही या पढ़ै ला, अखने वापस आबि गेली, से कैला? मैं की बतैयौ, बड़ा दुख के बात छै। दुख के बात छै? हँ। की दुख के बात छै? की कहियौ तोला, सुनी ने। कथी भेलै रे? स्कूल में मास्टर साहब नहि छलै? मास्टर साहब? हँ, ओ मरि गेलै। के मैं गए? अरे ओ बुढ़वा मास्टर? हँ, बुलबा मास्टर मरि गेलै। गे दया, गे दया, बुझ कते नीक छलखुन ओ मास्टर। सब दिन बेचारा अबैत रहै छलै, कुछो होइ छलै तऽ घरे। आँय, आ से केना मरि गेलै रे? गे माय, के केना के कथी भेलै से मरि गेलै अचानक? गे गे कान में लकवा मारि देलकै तऽ हाथ पैर पहिले तेल कऽ देलकै, फेर लकवा मारलकै तऽ छोजे गिल गेलै। लकवा मारला से मरि गेलै? हँ। हे भगवान, हे भगवान, ओहि मास्टर जी के आत्मा के शांति दिह। बड़ नीक छलखुन बेचारा, बड़ नीक छलखुन। कहलियो की मैं गे, अब 2 दिन स्कूल बंद रहतो ना, 2-4 दिन। आब की करबी, जब तक क्रिया कलम नहीं हेतै तब तक तऽ बंदे रहते। कहलियो की मैं गे, की रे बौआ? छलाद के लेल छह विद्यार्थी के कहलकै 500-500 रुपैआ लऽ के आबै लए, बुझली? मास्टर साहब के कोई नहीं, बेटा पोता कोई नहीं है, तऽ छह विद्यार्थी सब मिल के आ ओकर छुई छलाद करते। यानी कि चंदा दऽ कऽ? हँ। गई म्या, गई म्या, बड़ नीक, बड़ भोल आदमी छलखुन हँ। अरे 500 रुपैआ की, हम तऽ 1000 रुपैआ देबै। आँय? ला ना तऽ। ओकर सुख श्राद्ध के लिए। अल्लाह न तऽ जल्दी जल्दी ना। सही में देखऽ तऽ आँय, कते नीक इंसान छलखिन हँ, आ से केना ये झटपट में हमरा मरि बड गेलै। मानै छलै। आँय? नहि गे मे। सही में कहे रे बाबू रे। एक हर हजार लाउ। इंसान के कोनो न कोनो विधि से आइ न कल जाही के छै। 1000 छौ देने छियो, जो दऽ दिहन बेटा रे, दऽ दिहन। नहि, हम से चलै श्राद्ध छियौ। करतै बढ़िआँ जकाँ। हम चलै छियौ। तऽ तऽ कखनी अभी? हमरा लेट छै तऽ एबे करबै ना, हम नकली चलेबै ना माता। ठीक छै, हँ। जल्दी अभी। तोरी पहिली ई बाप ले, कते बढ़िया क्लिप छलै मैच छै पैसा ठगे के। ओ छोली कहै छलै 3 सौ के रिचार्ज करा दिला, चला के एक कबल में हजलिया हाथ लागि गेलै आ हजलिया जे कहिते ओहि छोली के देबै तऽ कहिते फटाक से चुपो दऽ देतै। आई आई। भरि गाँवमे सबके बेटा पोता पढ़ै छै आ हमर पोताके की भऽ गेलै से नहि जानि, पढ़ै छै कि नहि पढ़ै छै, ओकर रिजल्टके थाहे नहि चलै छै। रिजल्ट कहियो आइ तक हमरा नहि- बौआ, स्कूल में फीस लगते। स्कूल में फीस लगतै? हाँ। अरे तऽ तोहर पढ़ाई केना चलै हो से हमरा कहाँ कहियो बतेलक? ए, पढ़ाई में हम फर्स्टे कऽ जाइ छियै। फर्स्ट कहा जाइ छै? हाँ। मास्टरबा कहाँ कहियो हमरा कहलक कि तोहर पोता फर्स्ट कहा जाइया? ई हम करै छियै, दुनू किताब पढ़ि लै छियै। पढ़ि लै छी? हाँ। अच्छा, तऽ एहि बेर फर्स्ट केलही? हाँ, हाँ। तऽ बहुत बढ़िया, खुशी के बात पता है। 500 रुपया देता। 500 रुपया? हाँ। कथी लगे? फीस लगतै। फीस लगतै? हाँ, ओना नहि देबै तऽ सीधे स्कूल से निकालि देतै। अच्छा, कोई बात नहीं, जब फीस लगतै तऽ हम दै छियौ ने फीस। आ लेकिन हाँ पोता रे, बढ़िया से पढ़, बुझली? आ नाम रोशन कर ताकि तोहर बाबा के नाम चले। ए, डीएम सीएम बनबै। डीएम सीएम। हाँ। ले बेटा ले, 500 रुपया ले की। आ मास्टर साहब के कहि दिहे कि हमर बाबा देलकै या 500 रुपया, हमरा नीक से नंबर दिअ की, आ हमरा नीक से पढ़ा दिअ। देख छोनमा, ने बंद कलिया फोनमा। तू 3-4 रुपया मांगे छली, हम तोला 1000 रुपया दऽ रहल छियौ, बुझली? ई केना केना को दऽ रहल छियौ से पता छौ तोला? केना केना क्यों? ए मास्टर साहब के छलाद के नाम पर मैच तकलिए 1000 रुपया। हाँ। तू केला टेंशन लै छ? हम तोरा फोन कहियो बंद करबो? ऑनलाइन रहती हरदम। हाँ, हरदम ऑनलाइन नहीं है। आ हे, कहलिए कि अनैतिया अपना दुनू गोला के मोहब्बत बलकलाल रहते, बुझली? रहबे करते, तू किया टेंशन करै छी? अरे मोहब्बत जिंदाबाद। आ नहीं हेतै तऽ दुनू गोटा भागि जेबै फरीदाबाद। फरीदाबाद हाँ। कहलिए कि फरीदाबाद एहि दुआरे जेबै, अरे जब तक गल अथी बलछात नहि गिले है तब तक अपना सब लऽ आ मोहब्बत कऽ लैत रह, आ जखन बलछात गिलते फरीदाबाद चलि जेबै आ ओते हम फैक्ट्रीमे काम करबै, तू टिफिनमे एकदम लंच पैक कऽ के दी है हमरा, आ हम फटाक सन चलि जेबै, आ ओन्ने चलि जेबै तऽ रातिमे एकदम मुर्गा चावल खेबे करबै की? ठीक छै। आ, आ, हे, कहलियौ फोन नंबर दे। अरे। Phone number. तऽ अपना माई से झूठ बजलिया तो तोर माई सौ को नहीं कलको आ। ए हमर my जकल त हम my के एकलौता बेटा छियै। ओ तब हाँ, त जे जे कहै छियै जे जे माने हमर बात। हाँ। ते पता 300 के सीट आने दऽ देलकै 1000 निकालि के। हाँ, कहलियो कि आप फोन नंबर दऽ देना हमरा। फोन नंबर लेबही? हाँ लाना, हम बात नहीं करबो तोला से। आय तोला से मोहब्बत कर ले छियो। ओ, हाँ। तो नंबर ले फिर। चुबे लब होई अच्छा जे छब होई यो। ओ, ले। अइने हाँ। नंबर छु लिख देने है। या नंबर छो तोल गे। हाँ। अले तेरी में बल चुंदा लगे। अरे हम सुंदर छी तो नंबर नंबर नहीं सुंदर रहता है। हाँ। कहलियो कि एगो चुमा दे देला। 1000 रुपया देलियो ते के एक एक। चुमा लेबही? हाँ, एगो एक। फोन पर चुमा दे देबो। नहीं नहीं। फोने पर दे देबो। फोन पर तेज तो नहीं है ते आता तेज लो करे। आय। मजा आबि गेलै। पैसा के सीट ने चुम्मा देलु है। हाँ, कहलियो की छनवा चल हनीमून पर। ये हमर बाबू आबे वाला है। तुल बाबू? हाँ। माल भाई उ की कॉलेज लाए तोगे? कॉलेज में एडमिशन करबे के है हमरा। ओ कॉलेज में हाँ, एडमिशन? 11 बजे। बुझी बुझी। तू निकल निकल ना जल्दी से ना। हाँ, हाँ, आज निकले छो। कहलियो की हे फोन करबे कलिया। की? हाँ, फोन करबे। हम तुला करबो तो फोन उठैया। हाँ, हाँ, जा, जा। मिली है हे हाँ, हमरा मिलाई के। बुझल। हम चले छो। चल, चल। फो कि हम 300 के बदला ने 1000 हमार हाथ लग गेल बा। कहलक कि नहीं एगो के छी 11 बजे टीम देना कभी होते आ छोटे के कहले अरे बाबू के टीम देने के दैया के दैया के कदा दे। अरे हां झोना लाल अरे सर तो कत छलिया? ए आ तो भरि राति हम ओतै छली। ए हमरे इंतजार कर। अरे तो कुछ सुन लिया त नहीं ना? नहीं, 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 हम नहीं सुनली। तो कहने छु पैसा लावे लागी त ले लिया ना। हां पैसा ने ला ना। अब बाबा से ठक के ले ले फीस पर। ए बाबा से कथो? 500। रे। के दैया के दैया हम त कत कत आ गेली पैसा के देख के। देखा, हाँ। तू तोर बाबा ने कुछ कहल कुआ? ए कहते की फीस बहाने ठक ले। ताकि स्कूल में फीस लगते तो ओइ बहाने में हम ठक ले। ले। हां। हां त निकल ना भऽ गेलो तोर काम। नंबर दो दे काम करना पड़ गेल। ऐ नंबर दो देबो ना दूसरा दिन। दूसरा दिन अभी दो दिन। दूसरा दिन लिया ना जो ना। पैसो दो देली तोरा पीछे हम जान देला तैयार छी, तू कहै छी नंबर नहीं दे। हां ओइ दिन कहलु पोखरी न कुदियो त जाने नहीं देली, अब तू जान देला तैयार छी। पोखरी में की कूद जेबै? जो ना, जो ना, चल, दूसरा। घुमा देबो मार्केट सब सौंसे। जो ना। जतऽ करी ततऽ पार्क सब में घुमा देबो तोरा। हाँ। जे खेबी से पार्क हम सब में घुमा देबी ना। हाँ। हम तोरा साथे ई नंबर की हम तोरा साथे बियाहे कर लेबो, एकटा बच्चो जन्मा देबो तोरा। ए दोसर के बच्चा केना लेबै हम? हे बियाह करबो तोरा जरे तो तोरे बच्चा होतू ना। ई तुरंते केना भऽ तोरे जाइ सन के होतू नन्ना सा बेबी, तोरे जी का मुंह कान रहतो ठोर तोर रहतो सब सही कुछ रहतो। विवाह कर लेबी ना? हाँ रे सही है ना, तोरा से विवाह कर लेबो ना, ए, तब बियाह तऽ नाम, करबा। नाम, नाम, ए, तब कोई है आंगन में? के? हाँ? मास्टर साहब, ई? हाँ। ई जिंदा छथिन? क्या? कहने का क्या मतलब? हमर के जाओ, हम जिंदे हैं। अहाँ जिंदा छी। तो स्कूल में कोई मास्टर मर गेलखिन की? अरे क्या बात करती है सुबह सुबह, अब क्या किसका आंख देख लिए हैं? अरे सही में हमर बेटा कल के मास्टर साहब मर गेलखिन, ओकर सुई श्राद्ध ला हम 1000 रुपया देलिए। हां हमर बेटा लगल कि मास्टर साहब का सुई श्राद्ध होता है, सबको चंदा दे के बोलू सुई श्राद्ध करता है। अरे क्या कह रहे हैं आप, जिंदा आदमी को सुई श्राद्ध कराइए क्या? अरे सही में हमर बुआ कहलकै आ कल के 4 दिन स्कूल बंद रहतै। 4 दिन? हाँ। अरे अरे एक मिनट एक मिनट एक मिनट, आपको जो लड़का है ना, हाँ। एक नंबर का फ्रॉड है। आज तक तो स्कूल आया नहीं, आज तक फीस जमा हुआ नहीं, तो पैसा किस चीज के लिए दे दिया आप? हमर बेटा स्कूल नहीं जाय छै? नहीं। फीस नहीं दे छै स्कूल के? नहीं। ये के देखिए, मार के? मैं कह रहा कि मास्टर साहब झूठ बोलता होगा। देखिए देखिए टोटल फीस का पैसा यहाँ पर है। अब मास्टर साहब हमरा तो इन्हें बुझावे, लेकिन हम तो अपन बेटा के हर महीना फीस दे छै कि जो जाके स्कूल में दऽ दीहिन। अरे कोई हाँ। महीना नहीं दिया है फीस। के my के अरे my. इसको फीस देना के दूर के बाद स्कूल आता ही नहीं है। एक रास्ते पर नाम नहीं चढ़ा हुआ है उसका, देखिए हाजिरी नहीं बना हुआ है। ये छोरा ने स्कूल जाय है ने स्कूल के फीस दे है, तो हमरा से जे 1000 रुपया लऽ के गेलै तो ओकर केलकै की उ? फोनमा गे फोनमा बंद तोला बताबै छौ, छोनामा गे फोनमा बंद तोला बताबै छौ, आ छौला चब छे थकै चपै छ, समझ नहीं आबै छौ के छोनामा फोनमा बंद तोला बताबै छौ। आ गे छोनमा गे कोन नंबर तू देला गे? हेलो में हमेशा खाली तोर मोबाइल बंदे बतबैत रहै छौ। अरे छोरा, बेसी बकवास नहीं कर। ए भाई, 1000 रुपया देलियो तोला, तोरा पता छौ कि नहीं? आय मैं छे कोना कोना क के थक के हम तोरा रुपया देलियो। कहलियो कि तोला से हम नंबर लेबै, तोला से बात करबो, आ छला के वो नंबर छला के छिचा बदले। ओ दिन जो ओते ना चली फिरिया किया तोरी बहिनी, हमरा उ सब नहीं चाही, हमर पाई दे, हमर 1000 रुपया। उठ गेला, नहीं भेटे वाला हो। आ तोरा सन सन छड़ा से प्यार करबी त हम पागल भ के मर जबै। अरे भाई, तै तो मला तू हमरा से ठोकै छी के पैसा? हाँ, की भेलो दोस्त? की तोरी भेलो? बहिनी दोष ले। हाँ। देखलो भाई, यही चली के हम 1000 रुपया देलू। हाँ। ताकि नंबर हमरा देत, हम एकला नंबर से बात करब। हाय, अच्छे भाई, स्विच ऑफ मोबाइल अकर बतबैत रहै कन हाला में। हमहूँ 500 देलियै तब तो हमरो बता रहल छै। अरे भाई, मतलब दुनू आदमी थका गेलियै ले। तऽ थका थकबै गेलियै नहीं त की रे। करबै? थकबै नहीं त की करबै? पता ए भाई, ए चाची घर। ए, पाइला, पाइला हमर एक हजार। चुपचाप पहिले। कोन पाइ दियौ? अरे हम पाइ मैच देलको से पाइ। थक के तोरा पाइ, रुपया पाइ, देलियै। पाइ देल, पाइ देल। हम अपना मैच देखै छी, एगो छड़ा से ठकने छी त मोह आयल। आगे गे हमू मैच हमू थक के तोरा हमरा नाम रुपया देने चले कि चुमरी नहीं? करैया। आय, अच्छा। आ तू हमरा अरे हमरा से ठक के पैसा आने चाहिए, छोरी मोगी के दै छी। अरे तोर तो 1000 रुपया ले हमरा से। यहाँ सब पढ़, यहाँ सब पढ़, यहाँ पढ़ाई लिखाई होय है। रे रे, केहन भ गेलै तू? केहन भ गेलै? हम दै छी फीस ला पैसा के बड़ा स्कूल ले फीस देतै, से तू के दै छी छोरी मोगी? केहन तू भ गेलै? अतऽ की करै छी रे? हैं? है अतऽ की करै है हमर पोता? की करे? कथी ई दुनू के दुनू छोरा पैसा करे छै कलरा छोरी के दै है। ए छोरी के? हां, छोरी के। हां रे, हैं रे छोटा, 500 रुपया हमरा से ठगला कनिया, 500 रुपया। अरे हिनका से त 500, हमरा से 1000 रुपया ठक के लेला से छोरी के देलके। हैं? आई छोरी के हन है के बेटा देती त हम लेबी के लानी या तोरा माय बाप नहीं दे घर ककर में बेटी छी खाइ गे? गे ककर बेटी छी तू? तोरा बेटी छी, तोरा से लेना देना। गे केला पैसा ठगली हमर पोता पैसा से? ठकला ठकला उनटा ले छोरी के मोगी ने लुटबे फेरी तोर बेटा। अब तो पता तू ही बिगाड़ दे हमरा पोता के, बुझली कि नहीं? ए वन बात नहीं बता कर दी छी। हैं? मुंह लगेबा, मुंह लगेबा, हैं? अपन अपन पोता के समझ के रखा ना। ओकरा तो समझ में सार के उल्टा लटका के मारे। पढ़ा लिखा वाला उम्र में आ तू छोरा सब के प्यार मोहब्बत सिखबै छी गे? लाज लिहाज कर ता। मार, मार ना करिए, मार ना। और कथा छोड़ फेर दे। आय, मुंह क्या लगबै छी गे? मुंह क्या लगबै छी? हैं? पैसा के ठगने छी धिया धिया पुता से? पैसा ठक, पैसा ठक, मेरा तो क्यों जबरदस्ती? हट, हट, ककर बेटी छी? जा जा गे, ककर बेटी? ककर बेटी? ककर बेटी छी? इनको लाज लिहाज होय है? ककर बेटी छी? रुपया हमरा के दे दे। छोड़ दिए कनिया। भाई घर तो लगवा वाला फुट मर के। आय, हमर रुपया जो दे रे दे। रुपया दे, लिया। अरे सारवा, रुपया ले, रुपया ले। मर मेरा पत्थर खसवा। सारवा, कथी कहली? कथी कहली कि पढ़ाई छियै फंस के लिए? नहीं, फीस ला पैसा चाहिए सारवा कहीं करे। चलो। तो कछ ला जाओ तो अब पढ़ाबो के अपने घरे में बांध के रखो। एकरा तो आइए इलाज करू। हाँ कनिया, ई सब पढ़े वाला कहियो नहीं नहीं पढ़े वाला। माय बाप कते सोचे कि बाल बच्चा पढ़त हमर हैं, भले अपने मूर्ख से पढ़। एकरा हम लऽ जाइ छियै, पढ़ाई लिखाई सब बंद कऽ के सार के भेज देबै, बर्तन धोइत रहतै होटल में। आ तोहू कनिया ओहिना कर। चल चल सरवा। तोरा की करियो? तोरा की करियो? नहीं गे, भाई से खरीद दिया, भाई से चढ़ा दिया। यहाँ में तू सीएम बनबे यहाँ में? अरे यहाँ पढ़ाई लिखाई में ओए कते कहै छी रे बेटा रे, मूर्ख से पढ़ छी हम, कम से कम तू तो पढ़ ले। लेकिन नहीं, my बाप के बात कला सुनते अपने मन के करते, मोछ के पन्ही नहीं एलो। प्यार मोहब्बत करे छै, लाज लिहाज नहीं होय हाउ, नहीं होय हाउ हैं? कहो तो आइ के बात पर जाही नहीं हम देबो, जाही नहीं देबो। तू घरे में रहिए, तू घरे में रहिए। आइ अब बकरी चलाबिहे, तू बकरी चलाबिहे, यहाँ लायक छै की हम करियो? अही को तो सब्सक्राइबर बाबू, की करिए एहन बाल बच्चा के यौ हैं? देखि, my बाप कते से उम्मीद से भेजे कि बाल बच्चा जाके हमर पढ़त लिखत, भले अपनो रहे अनपढ़ गवार, लेकिन चाहे बाल बच्चा के पढ़ा लिखा के किछु आगे बढ़ा। लेकिन बाल बच्चा एहन कुपत में निकल जाए है त की करतै हैं? घर से पैसा ठेक ठेक के ल जाए के फीस देबै स्कूल में आ जाके छोरी मोगी पर लुटबै है। एहनो कहूँ भेलैया? आ एकरा सबके उमरे की है, लेकिन नाइन टोटा धिया पुता के देखबै त छोरी मोगी के पीछे बेहाल रहै, बेहाल रहै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमरा सनके गलती नहि करब। अहाँ सब अपन अपन बाल बच्चा के अगर पढ़ाबै लिखाबै छी तऽ अपने से ध्यान दू, कतऽ जाइ है नहि जाइ है। फीस ला पैसा दै छियै तऽ स्कूल में मास्टर साहब लग पहुँचाबै है कि नहि पहुँचाबै, से अपने से ध्यान दे पड़त। अगर नहि देबै